हमरा सब एखन रेलवे ट्रैक पर छी और अपने के ई जे देखाइत हैत एकरा लूप कहल जाइ छै। अर्थात जखन एक पटरीसँ दोसर पटरी पर ट्रेनके बदलल जाइ छै तखन जे छै से एकरा लूप कटनाइ कहै छै, पटरीके ट्रैक चेंज केनाइ कहैत छै। और एहिके बाद हमसब आगाँ चलै छी, आगाँ केना केना जे छै से ई लाइन ट्रैक चेंज होइत छै तकरा अपने सबके देखायब। और जेनाकि अपने सब जनै छियै जे उड़ीसाके बालासोरके बहनागा स्टेशन पर जे भीषण रेल हादसा भेलैए तकरा हमरा सब एहिठाम फिल्मांकन करबाक कोशिश कऽ रहल छी। ई पता लगेबाक हमरा सब कोशिश कऽ रहल छी जे आखिर ई जे रेल हादसा भेलै ई केना भेलै। मोदी सरकार के 9 साल के कार्यकाल पूर्ण भेला के बाद हमरा सब एहि बात से बड़ा बेसी आश्वस्त छलहुँ हेँ जे एहि सरकार में कम से कम एहि सरकार के कार्यकाल में कोनो रेल हादसा नहि भेल छलै, कोनो नमहर रेल हादसा, किछु छिटफुट मालगाड़ी कतहु उतरि गेलै पटरीसँ, एहन एक आध घटना अवश्य भेल छलै, लेकिन एहिसँ पूर्व जे छै से जाहि तरहसँ जान मालके नुकसान होइ छलैए से प्रायः जे छै से नहि हमरा सब होइत देखने छियै। सहयोगी कहबनि जे कने आगाँ अबथि आओर आगाँ आबिकऽ जे छै से एहि चीजके कनेक हमरा सब फिल्मांकन करबाक कोशिश करैत छी जे आखिर की भेल हेतै। हालांकि एखन तक जे रेलवेके आधिकारिक सरकार, भारत सरकारके जे आधिकारिक जे आंकड़ा छै ओ ई कहि रहल छै जे 261 गोटाके एखन तक जे छै से मृत्यु भऽ गेलनि हेँ आओर करीब 900सँ बेसी लोक जे छै से एहि भीषण रेल हादसामे घायल भेलथि हेँ। आओर एकरा जे छै से एहि पछिला एक दशकके या एहि दशकके जे छै से सबसँ भीषण रेल हादसाके रूपमे एहि घटनाके देखल जा रहल छै। आओर खास कऽ जे बहनागा रेलवे स्टेशनके हमरा सब बात कऽ रहल छी ओ खड़गपुर डिवीजनमे अबैत छै, बालासोर डिस्ट्रिक्टमे अबैत छै। आओर खास कऽ जे अहाँके कोरोमंडल एक्सप्रेस छलै ओ पश्चिम बंगालके शालीमार स्टेशनसँ निकलि कऽ ओ अहाँके चेन्नईके तरफ जे छै से जाइत जा रहल छलै। आओर दोसर तरफ जे छै से यशवंतपुर हावड़ा सुपर फास्ट एक्सप्रेस जे छै से एकदम दनदनाइत ओ दनदनाइत आबि रहल छलैए। तऽ अपने सब देख रहल छियै जे एहिठाम लूप लाइन पर एकटा ट्रेन ठाढ़ छै। मानि लेल जाय कि ई अगर मालगाड़ी छै आओर एम्हरसँ जहिना एकटा तेजी, बहुत तेजी, बहुत स्पीडमे जे छै से एकटा सुपर फास्ट ट्रेन निकललैए तऽ ओहिठाम जे चीज निकलि कऽ आबि रहल छै जे प्रारम्भिक जाँच छै ताहिमे सिग्नलके इशू छै, जाहिमे किछु गोटा कहि रहल छथि जे ई जे जे मैंड सिग्नल छै, अर्थात जे जे ट्रैक चेंज कयल जाइत छै, जे लाइन क्लियरेंस जाहि जगहसँ देल जाइ छै ताहिठनका ई प्रॉब्लम भऽ सकै छै। तऽ किछु रेलवेके जे जानकार छथि, जे एक्सपर्ट छथि, ओ कहि रहल छथिन जे टेक्निकल ग्लिचके कारण जे छै से एहन तरहक चीज भेलै। तऽ हमसब जे अनुमान लगा सकै छियै जे मानि लिअ अगर लूप लाइन पर एहिठाम कोनो मालगाड़ी ठाढ़ छै आओर सेम ट्रैक पर जे छै से ओकरा कोरोमंडल एक्सप्रेसके लाइन क्लियर देल जाइत छै आओर लाइन क्लियर भेलाके बाद तुरन्त जे छै से ओहिमे फेर किछु गड़बड़ी अबैत छै। जखन एहिठाम ई देखल जाइत छै जे सेम ट्रैक पर जे छै से मालगाड़ी ठाढ़ छै तऽ एहिपर केना हेतै, लेकिन हम अनुमान लगा सकै छी एहिमे कतेक सच्चाइ छै या फेर की भऽ सकै छै जे तुरन्त जे छै से सिग्नल अगर बदलल गेल हेतै तऽ बहुत तेजीमे चूँकि ट्रेन निकलि रहल छलै, ओहि ट्रेनके ओहिठाम स्टॉपेज नहि छलैए, तऽ ट्रेन जे ट्रैक दोसर ट्रैक बदलबाके क्रममे ओहि ट्रेनके किछु बोगी जे छै से डिरेल भऽ जाइ छै। ओ बोगी टकरा कऽ जे छै से मालगाड़ीके सङ्गे टकराइ छै आओर मालगाड़ी सङ्गे टकरेलाके बाद किछु बोगी जे छै से दोसर ट्रैक पर चलि जाइत छै। आओर ओकरा बाद जे ओम्हरसँ यशवंतपुर एक्सप्रेस आबि रहल छलै सुपर फास्ट ट्रेन, ओ मतलब दुनू तीनू ट्रेन जे छै मालगाड़ी, कोरोमंडल एक्सप्रेस आओर यशवंतपुर एक्सप्रेस, ई आपसमे जे छै से तीनू भिड़ जाइत छै आओर जे हादसा छै, जे घटना छै, ओ एतेक विभत्स स्वरूप लऽ लैत छै। दुनू ट्रेनके अगर हमरा सब बात करी, कोरोमंडल एक्सप्रेसके बात करी या फेर यशवंतपुर एक्सप्रेसके बात करी, तऽ अनुमान लगायल जाइ छै जे दुनू ट्रेनमे कमोबेश 4000के आसपास जे छै से लोक एहिमे बैसल छलथि हेँ, जाहिमे सँ सरकारी आंकड़ाके अगर मानी तऽ 261 गोटाके निधन भऽ जाइत छनि, जखन कि 900सँ बेसी गोटा घायल छथि। हालाँकि ई जे आंकड़ा छै ई आंकड़ा लगातार बढ़ि सकैत छै। आओर कुल मिलाकऽ पहिले रेल मंत्री अश्विनी वैष्णव ओहि जगह पर जे छै से जाकऽ घटनाके जायजा लेलखिन हेँ आओर एखुनका जे ताज़ा अपडेट छै, प्रधानमंत्री नरेंद्र मोदी सेहो घटना स्थल पर गेलथि हेँ आओर लगातार जे छै से जाँचके बात कहल जा रहल छै जे हमरा सब सब उच्च स्तरीय जाँचके माध्यमसँ ई चीज जानबाक कोशिश कऽ रहल छी जे ई मानवीय भूल छै या कोनो टेक्निकल ग्लिच छै। हालाँकि एहि घटनाके बाद राजनीति जे छै सेहो तेज छै। विपक्षके नेता सब लगातार जे छै से सरकारके घेरबाक कोशिश कऽ रहल छथिन, चाहे अजित पवार होथि या अखिलेश यादव होथि, तमाम नेता जे छै से एहि घटना पर सरकारके जे छै से आलोचना कऽ रहल छथिन। रेल मंत्रीके जे एकटा नया हालहि जे छै से सिक्योरिटी सुरक्षाके लऽ कऽ जे छै से कवच योजना जे खास कऽ इंजनमे छलै जे अगर सेम ट्रैक पर अगर दूटा कोनो ट्रेन आबि रहल छै तऽ ओ कवच जे इंजन छै, इंजनमे जे कवच लागल छै, ओकरा ई बात ओ सेंसर्ड बेस चीज छै, ओकरा पहिलेसँ पता रहतै आओर 100-200 मीटर पहिले जे छै से ट्रेन ऑटोमेटिक रुकि जेतै। तऽ एहि बातके सेहो मखौल उड़ायल जा रहल छै। आओर खास कऽ एहि दशकके सबसँ जे विभत्स घटना छै ओ विभत्स घटना अपने सब देख रहल छियै। काल्हि साँझके लगभग 7:20 के ई घटना छै आओर तकरा बादसँ जे स्थिति छै, पूरा देशमे चित्कार, पूरा देशमे जे छै से शोकके माहौल छै। आओर कुल मिला कऽ ई एतेक पैघ, एतेक विभत्स हादसा आखिर केना भऽ गेलै? हालाँकि रेलवेके द्वारा जे छै से मृतकके परिजनके 2-2 लाख रुपैआ देबाक घोषणा सेहो कयल गेलै। प्रधानमंत्री राष्ट्रीय आपदा कोषसँ सेहो 2-2 लाख रुपैआ देबाक जे छै से घोषणा भेलै, लेकिन ओ 2 लाख या 2 लाख 4 लाखसँ ककरो जान जे छै से नहि खरीदल जा सकैए। हमरा सब जेना आश्वस्त छलहुँ हेँ जे एहि सरकारके कमसँ कम एखन तकके 9 सालके कार्यकालमे कोनो रेल एक्सीडेंट नहि भेलै, रेल सुरक्षा पर बहुत रास काज कयल जा रहल छै, ट्रैकके स्ट्रेंथनिंग पर बहुत रास काज कयल जा रहल छै, लेकिन काल्हिके जे घटना छै, ओहि घटनाके बाद बहुत रास सवाल जे छै से सामने आबि रहल छै कि आखिर ई ककर गलती छलै आओर ककरा गलतीसँ एतेक पैघ घटना भेलै, ककरा गलतीसँ एतेक पैघ हादसा जे छै से देश देखबाक लेल विवश भेलैए। कारण ई भारतके इतिहासके जे किछु चिन्हित, किछु चुनिंदा, किछु विभत्स रेल घटना हेतै, रेल दुर्घटना हेतै, ताहिमे सँ ई एकटा छै जे जखन तीनटा ट्रेन एकटा जे लूप लाइन पर जे मालगाड़ी रहै छै, मानि लेल जाय, बेर बेर हम ई एस्टैब्लिश करबाक कोशिश कऽ रहल छी जे ई मालगाड़ी छै, इएह ट्रेन पर, इएह इएह ट्रैक पर, माफ करब, इएह ट्रैक पर यश कोरोमंडल एक्सप्रेसके लाइन क्लियर कऽ देल जाइत छै आओर फेर बादमे अगर पता लगै छै जे नहि, एहिपर कोनो एकटा मालगाड़ी ठाढ़ छै, ताहिके बाद ओकरा दोसर तरफ डाइल्यूट करबाक, डाइवर्ट करबाक कोशिश कयल जाइत छै। अहिना देख सकै छियै जे ई एहिठाम ई अहाँके मानि लिअ जे ई मालगाड़ी ठाढ़ छलै आओर एम्हरसँ कोरोमंडल एक्सप्रेस जाइ छलैए। हमरा लगैए शायद वएह हड़बड़ीमे जे छै से, चूँकि ओहि जगह पर ओहि ट्रेनके स्टॉपेज नहि छै, ट्रेन अपन पूर्ण गतिसँ जे छै से रास्ता आगाँ तय कऽ रहल छलै आओर ओहि परिस्थितिमे जँ ओकरा लाइन क्लियरेंस सहीसँ नहि भेटल हेतै या सिग्नलके कोनो दिक्कत भेल हेतै, तऽ ओकर बैलेंस जे छै से अनबैलेंस भेल हेतै। ओहिमे सँ किछु बोगी जाकऽ मालगाड़ीसँ टकराइ छै आओर मालगाड़ीसँ टकरेलाके बाद जे दोसर तरफ जे छै से ट्रेनके बोगी सब दोसर ट्रैक पर खसैत छै आओर ओकरा चपेटमे यशवंतपुर एक्सप्रेस, सुपरफास्ट एक्सप्रेस जे छै से ट्रेनके बोगी सब सेहो चपेटमे आबि जाइत छै। लगातार NDRF, SDRF सहित जे छै से लोकल बॉडीके जतेक सुरक्षाकर्मी सब छथि से राहत बचाव कार्यके जे छै से पूर्ण करबाक कोशिश कऽ रहल छथिन। प्रधानमंत्री स्वयं जे छै से ओहि जगह पर पहुँच गेल छथि। एहिसँ पूर्व जे छै से प्रधानमंत्री नरेंद्र मोदी, गृह मंत्री अमित शाहके संयुक्त तत्वावधानमे एकटा हाई लेवल मीटिंग भेलै, जाहिमे घटनासँ निपटबाक लेल जतेक किछु काज कयल जा सकै छलै ताहिपर उच्च स्तरीय बातचीत आओर तकरा बाद प्रधानमंत्री अपने बालासोर पहुँचैत छथि। रेल मंत्री अश्विनी वैष्णव पहिलेसँ ओहि जगह पर होइत छथि, लेकिन एहि तमाम तरहक चीजके बाद जे छै से एकटा बात निकलि कऽ अबैत छै जे आखिर ई चूक जे छै से केना भेलै? जँ ई मानवीय भूल छै तऽ एतेक पैघ भूल जे छै से कोना भऽ सकैत छै? जँ ई टेक्निकल ग्लिच छै तऽ आखिर ई केहन तरहक टेक्निकल ग्लिच छै जे हजारो परिवारके जे छै से जीवन भरिके लेल दर्द दऽ देलकै? आओर एहि दर्दसँ पार केनाइ, एहि दर्दसँ पार पेनाइ जे छै से ओहि परिवारके लेल बड़ा मुश्किल छै। कुल मिला कऽ गलती चाहे जकर रहल होइ, चाहे टेक्निकल ग्लिचेज होइ या फेर ओहिमे जे कोनो मानवीय भूल छै, एहि तमाम तरहक चीजसँ जे छै से अबैवला दिनमे एहि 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 दर्दसँ जे छै से देशके उबरनाइ बहुत मुश्किल हेतै। कारण एतेक पैघ रेल हादसा आओर खास तौर पर एहि तरहें जे छै से एतेक विभत्स घटना हमरा सब पछिला किछु दशकमे नहि देखने हैब। कतेक बेर हमसब देखलियै दूटा ट्रेन डिरेल भऽ गेलै, एकटाके पटरी बोगी दोसर पर चढ़ि गेलै, एहन एहन तरहक घटना हमरा सब कतेक देखलियै यऽ, लेकिन एहि तरहक घटना जे सेम ट्रैक पर मालगाड़ी ठाढ़ छै, ओहिपर कोनो दोसर ट्रेनके जे छै से स्टेशन पर, खास कऽ बहनागा स्टेशन, बहनागा बाजार स्टेशन जे छै ताहिके बात करी तऽ ओहिठाम अगर एहन तरहक भूल भऽ सकै छै तऽ केना भऽ सकै छै, जखन कि बहनागा बाजार रेलवे स्टेशन पर दू 2 टा लूप लाइन छलैए। कारण एहि दुआरे जे जाहि ट्रेनके स्टॉपेज नहि रहै छै कोनो स्टेशन पर, तऽ ताहि ट्रेनके कोशिश रहै छै जे ओकरा लूप लाइनसँ जे छै से पास करा देल जाय। लेकिन तकरा बाद अगर एहि तरहक घटना भेलै तऽ निश्चित रूपसँ जे छै से बड़ा दुखदायी घटना छै। आओर अबैवला दिनमे जे छै से हाई लेवल एक्सपर्ट जे छै जाँच जे कऽ रहल छथि, ओहि जाँच कमिटीके की रिपोर्ट अबै छै, हमरा सबके ओहि चीजके लेल इंतजार करबाक चाही। लेकिन एखुनका जे स्थिति छै, जे सरकारी आंकड़ा अगर मानी तऽ 261 गोटाके मृत्युके खबरि छै, जखन कि 900सँ अधिक लोकके एहिमे हताहत हेबाक खबरि छनि। लेकिन ई आंकड़ा बढ़ि सकैत छै। जेना जेना अपडेट भेटतै, हमरा सब कोशिश करब जे एहि घटनाके जे आओर किछु अपडेट छै से लऽ कऽ अपने लोकनिक सोझाँ आबी। सहयोगी स्नेहा झा और सरोज मिश्र के संग ललित नारायण झा, मिथिला मिरर, मधुबनी। Tufcon XT600 HCR TMT Rebar। पहले भी बोला था, अगर घर को बनाना है एक्स्ट्रा टफ, तो आप भी दिखा सकते हैं अपनी हीरोपंती टफकॉन XT के साथ।